उठा उठा कऽ ढेरिएलियै, जे जहाँ रहै छै सभटा लोग उठा कऽ लए गेलैए। ककरो नहि छुट्टी होइ छै, हमही उठा उठा लाबै छियै। मरि थाकि गेलियै, बता खसो लटि गेलियै यौ भूखा पियासा गो। बाप हे भगवान। कनिया बीरपुर वाली है, घर तऽ सटा देना छै, नहि सुनै छै, सुतल छै नींदसँ। देखी, मरि गेलियै भरि दिना एक भोरसँ काम करैत करैत। ऊपर चढ़ल छै, ऊपर चढ़ल छै काम। कथी भेलै? कनि एक ठोप चाय बना कऽ ला। कथी चाय? हम एकर नौरी छियै, नौकरानी छियै से हम चाय बना कऽ दियै? हमरा कोइ जरूरत नहि छै ककरो चाय बना कऽ देबै। खुचकुची उठै छै, लाबऽ ने करती चाय बना कऽ। कथी होइ छै, चाय मांगै छियै तऽ बड़ गरू लगै छै? आँय, हम जे भोरसँ खटैत खटैत मरि गेलियै, खखरी भए गेलियै, तऽ हम ककरा कहबै? ए, होटल छियै? दिनमे 3 दाइ 4 दाइ चाय बना कऽ दिअ एकरा? चूल्हा पर चाय चढ़ले रहै छै, चट झाँकबै, चट ओकरा मुँहमे दए देबै। ए, तोरा हम की कहलियै वीरपुर वाली? कोनो भाय बापके गारि पड़लियै कि तोरा गारि पड़लियै हम? आँय, तोरा नहि दै के छै हमरा बना कऽ चाय तऽ नीकसँ कह, हम आ नहि देबो। आँय, मुँह झड़ि झड़ि बजै छै। हम लोग नहि छियै? हम मनुष्य नहि छियै? केकरा लए ओते हम करै छियै? वही बेटा पुतहु लए ने करै छियै ओते हम, देहके सुखबै छियै? आँय, एको दिन हमरा लोग नहि कहै छै। एते खटि कऽ आबै छियै रहना बना। की कहबै हम आब ओकरा? उल्टे हमरा पर चढ़ि लै छै, 10टा बात कहि दै छै। तऽ एहन बोली कथी लए राखै छथिन जे उनटे चढ़ि जाइ छियनि? आँय? आँय, बोली मे की बोले छै के हमरा? बोले के तमीज छै हिनका? बोले नहि बजियै। गोली मे गोली भरल छै, तोरा गोली लगबै छै हम। हम हिनका कथी लए चाय बना कऽ दिअ? हमरा से जवाब देथिन तऽ। कथी हम नौकरानी छियै घर के? नौरी बनि के छियै? हम नौरी तोरा नजर मे छियै ने? आँय? तऽ हम कहै छी हिनका हमरा करि कऽ दैत? हमरा जे छै से खा कऽ अपन रहि जाइ छियै, ककरो खुशा मत करै नहि जाइ छियै। कह, एहन पुतोह हेतै ककरो? एहन नटीन? ने गे, कथी कानै छी? तोरा की भेलौ गे? कथी भेलौ गे? नेप ढारे छै नेप। की बेटा के हेतै? मन की पर जोन भेलै? सब कोइ मरि गेल छै हमरा खातिर। की हेतै? जोन अंगना में पूछिए, एकरा दी चाय खातिर भीख उठा देना छै। कथी लए कानै छी तू गे? पूछिए ना। हतो के लाबत रहै छै, हतो के लाइन से लोड। कथी पूछबै हम एकरा ककरा? दी चाय खातिर भीख उठा देलको, मांगलिए तऽ। भौजी, ये भौजी, कहू तऽ ई बड़ी नीक लागैए अहाँके मनमे ने? हतो कला कम पर चढ़, दिमाग पर चढ़ले रहैए ने। आँय, तऽ हम कथी अहाँके नौकरानी छी? एक रति बूढ़ छै माय, कहू तऽ, देखियौ तऽ कते कानै छै माय। एक रति चाय रहू या बेसी रति रहू, हमरा कोनो फर्क नहि पड़त। हम कथी लए चाय बना कऽ देबै ये? आँय, अहाँ के होय वाला के छियै हमर? से गार्जियन छियै? देखी- हमर घर वाला छियै? मुँह लगा। घर वाला हमरा कहबे नहि करै छै, अढ़ेबे नहि करै छै, अहाँ अरबे लेलियै। चलू, निकलू अभी हमरा। बजौ न दै छै, बाप गो बाप। निकलू। चाय बना के माय के पिया देती, हाथ अहाँके गलि जेतै ने। तऽ अहाँके हाथमे कहीं कैंसर पकड़ल छै? जाउ ने अहाँ बना के नहि आनू, तऽ जाउ कहू ने। तऽ ये भौजी, एकटा बड़ी नीक लागैए ये अजुका आठम हमर बियाह। आँय? नहि, हमरा ई बात कहू तऽ, अहाँके बियाह छी तऽ हम ठिका लेने छी अहाँ बियाह के? आँय, हम ठिका लेने छी? हमरा करे के मन हैत, हमरा इच्छा हैत एकटा काम कर दै के, एकटा टहल कर दै के, तऽ कर देब। आ हमरा नहि छै इच्छा तऽ अहाँ सब हमरा अढ़ा नहि सकै छियै। जाउ, अपन काम करू, जाउ। भौजी हे, गोर लागि कऽ जे कनि हमरो बात एकरती मानू। भौजी हे, हमरो टा कमसँ कम बियाह हुअ दियौ, तकर बादमे जे मन हैत से करम, बुझलियै? हे, मर मेजबानी सब एते दुआर पर बड़ी नीक कहत, कहू तऽ। चुपचाप जाउ हमरा नजर के सामने से, बुझलियै कि नहि? खाइ टोकमा हर हर खट खट करै। माय गे, हे गे, आठम दिन बियाह छै हमर आ 10 दिन चाय नहि पीबी तऽ की भए जेतौ गे? गे, की भए जेतौ? मरि जेबी? हे गे, बियाह हुअ दिन माय हे, हमरो बहुरिया ते ने तोरा एक रत्ती तकलीफ नहि होत गे, से कहैत रही छी। तू आबा दे तू, 10 दिन के बाद में हम तोरा चाय में डुबा देलियो तऽ फेर जरना टना रहे। तोरा कानै से कोनो मतलब? या 10 दिन टाइम रहलै, बियाह होइ छै, आबै छै पुतोहिए एतौ कि कथी लेत? ताहि खातिर सबके धिया पुताके दुनियामे बियाह होइ छै आ यसगरे जनरेटरा छौ आ सब दिना कहै छलही बियाह करब, बियाह कथी करब। कथी भेलै से? कथी भेलौ गे? बियाह खातिर कानै छै छौड़ाके, कह तऽ। गे, आबो नहि विश्वास छौ? 10 दिन आ रहलो जेना तेना खेप ने माय गे, पुतोह ये तो छोटका गे। कथी के धना तोरा लगैत रहै छौ गे? चल हा, ई खा बेगर मरि जेतै, ई चिन्ते से खतम भए जेतै। देह में मोह छौ साढ़े बाइस आ कानैये पर बेसी सुरता देने रहै छी, रे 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 करैत रहै छी। बजाउ छ, अंग्रेजी बजाउ छ। 10 दिन में मर मेजबानी एते दुआर पर एना एना झूठो साचो लग कानैत रहतो, लोग की कहतै? झूठो साचो लगा नहि छियै, बात से एलियै अखनी हाल फफेल, ओते चिरान ने एलियै, सेटा काम केलियै। ऊपर चढ़ल रहै काम, बौरिया घरमे लब धब रहै छै। हम कहै छियै की करतै? एलियै कहलियै हे कनिया कनि एक ढोप चाय बना कऽ लाबऽ, खोखी उठै छै तऽ बाप रे चढ़ि लेलकौ, 10 टा बात हमरा घसि कऽ कहि देलकौ ई अखनी। नहीं नहीं कह नहीं, तू कोन मर रहल छी? भोर में चाय पीबे केलही आ तोरा 12 बजे चाय चाही? चाहियो का टाइम न होना चाहिए। हेगो 2 दाबि ने 3 दाबि ने, भरि दिन कहते चाहिए बना बना ला तऽ चाय बना बना देतै। नहीं तो आ सएह नहि कहै देलकै छियै। पुतोह तऽ ताहि लए कानै छी गे। हम छियौ ने गे, पुतोह नहि देलकौ तऽ हम छियौ ने। हेतै हम दुनिया लाबि मे कऽ दै ओहन छियौ बेटा। चाय हम बना कऽ, हमरा नहि देने छै भगवान हाथ तऽ ही लए फुसिया खा बात खातिर बोलौ से। हौ, बड़ी खतुरनी छै ई। बैठ तू, एकर गलती ये हेतै। तो ओतऽ बैठ कऽ ओही खातिर मार बाबू कोना गेलो गे? गेलो ने दुआर दिस ओहि कता। चाय पी लेतियै तऽ नहि हेतियै। ओहो तेहन रोसना फुलना छौ ने, एको दे दुआर बथना पर रहै छै, हर वक्त फरारे रहै छै ओ। पीतै उ एतै। हले। कखनो। बाबू गो। की? बाबू चलि गेलो, चलि गेलो कोनो उठै लए। है ने बेटे ने। पी ने गे, पी ने तू, देखी ने ओकरा से नीक बनेना चाय हेबै। बना कऽ अखनी यार रुसलियै तऽ आनि कऽ देलकै, लेकिन पुतोहुके आत्मा नहि कचकलै। बेटा केहन चीज छियै दुनिआँमे? 8 दिन हम बर्दाश्त करै छियै, 8 दिनके बाद तऽ हमरा लबकी पुतोहु एतै ने, जरनेटरा कनिया, ओ तऽ हमरा तर बतर करतै। जकरा खातिर हम जान देबै तऽ ओ हमरा खातिर खून जरूर देतै ओ। नमस्कार। नमस्कार। नमस्ते। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम सप्तरी वाली। हम रामचंद्र। हम पूरे अपन टीम तरफ से सबके प्रणाम करै छी। एक आदमी एगो वीडियो देखलाके बादमे एगो लाइक कए देबै। एगो शेयर कऽ देबै। आ सब्सक्राइब आ कमेंट करे ला नहि बिसरबै। आ बेल आइकन घंटी के दाबे, आब टन टन टन।